टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। अहाँके तऽ मालूमे हैत जे हमरा सब एखन यरमियाके पोथीके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथीके 37 अध्यायसँ लऽ कऽ 39 अध्याय धरि जायब। हमरा सब एहि पोथीके एकटा नव प्रभागमे आजुक दिन आबि गेल छी। दोसर गपमे आजुक दिनसँ हमरा सब एहि पोथीके एकटा नव प्रभागमे नव हिस्सामे प्रवेश कऽ रहल छी। ई नव प्रभाग ऐतिहासिक घटनाक ऊपर जोर देवल गेल अछि, अर्थात जोर दैत अछि। यरमिया बाजि सकैत छथि जे हम तऽ अहाँसँ बाजि देने छलहुँ हेँ। यरमिया चिन्तासँ चूर भऽ गेल छथि आ जे समाद हुनका भेटल रहनि आ जे बात हुनका एहि बातक बतौने रहथि जे ई नगरमे जाहि नगरसँ ओ बेहद प्यार करैत छलाह ओ समाप्त हुअवला छैक आ जाहि राष्ट्रसँ ओ बेहद प्रेम राखैत छलाह ओ राष्ट्र गुलामीमे अर्थात दासत्वमे जायवला छलैक। यरमिया प्रभुक बड्ड नीक पुतक जकाँ व्यवहार कऽ रहल छथि आ जौं अहाँ एहि बातक ऊपर देखऽ चाहैत छी जे परमेश्वर की विचार छनि तहन अहाँ यरमियाक बातक ऊपर देखबाक अछि, किएक तँ यरमियाक नोर हुनक गाल पर खसि रहल छैक आ ने एहि बातक ओ बहा रहल छथि। अखन धरि यरमियाक सेवाक 30 बरख भऽ गेल रहनि। ध्यान दियौक, अखन धरि यरमियाक सेवाके लगभग 30 बरख भऽ गेल रहनि। हमरा सब जेना देखने छलहुँ हेँ जे प्रभुक युवा भविष्यवक्ता जे लगभग 20 बरखक उमिरमे अपन काज आरम्भ कयने रहथि, बिल्कुल ओहि कालमे ओ युवा पुरोहित छलाह जे प्रभुक बजनिहार नियुक्त भेल रहथि। आब ओ कैदमे छथि, अर्थात ओ जेहलमे छथि आ ओ बेबीलोनक राजाक सेना यरूशलेमक देबारक बाहरमे ठाढ़ अछि। ओ सभ ओतऽ पछिला अर्थात 18 महिनासँ ठाढ़ छथि। यिर्मयाह एहि बातक किछु इतिहासक अभिव्यक्तिक जकाँ बताबैत अछि, जेना कि बावनमा अध्यायमे एहि बातक व्यक्तिकरण होइत अछि। ओतौ एहि बातक अर्थात एहि पोथीके आखिरी अध्यायमे सेहो एहि बातक ओ बतौने छथि। एहि विषयमे दोसर राजाक पोथी आर दोसर इतिहासक पोथीमे सेहो रिकॉर्ड भेटैत अछि। आब ई तेसर आर आखिरी बेर छल जहन राजा नबूकदनेस्सर यरूशलेमक प्रतिपक्षमे ठाढ़ भेलाह। पहिल दू बेर ओ किछु खास लोकक दासत्वमे लऽ गेल छलाह आर सिदकिय्याह अपन वशमे कऽ नेने रहथि, अर्थात हुनक राजगद्दीकेँ अपना वशमे कऽ नेने रहथि आर अपन इच्छानुसार ओहि गद्दी पर एकटा उत्तराधिकारीकेँ बैसा देने छलखिन। सिदकिय्याह बेबीलोनक राजाक अधीनता सँ छथि, अर्थात ओतऽ सँ बहरयबाक प्रयास कऽ रहल छथि, तेँ ओ मिस्रक राजा फिरौनक संगे एकटा सम्बन्ध बनेबाक प्रयास कऽ रहल छथि। फिरौन सिदकिय्याह के आबय सँ, अर्थात हुनका अयबा सँ प्रसन्न नहि भेलाह बहुत बेसी, किएक तँ ओहो अपना हिसाबें बड्ड तेज रहथि। आबि कऽ हुनक ओ मदद करताह किनक तऽ राजाके, ई बात हुनका मोनमे रहनि। मुदा ओ तऽ अन्तरसँ योजना बना रहल छलाह जे ओ यहूदामे प्रवेश कऽ कऽ हुनका अपना अधीनमे कऽ लेतीक। आ जहन फिरौन यरूशलेम अयलाह तहन लगले नबूकदनेस्सरक सेना नायक सभ स्वयंकेँ अलग कऽ लेलखिन आ ओ सभ नगरसँ बाहर भऽ गेलाह। एहिठाम तऽ एक बेर एहन लागल जे यिर्मयाहक भविष्यवाणी झूठा भऽ गेलैक वा झूठा भऽ जाइत अछि। तेँ प्रभु यिर्मयाह के बड मजगूत वचन देलनि। देखियौक सैंतीसम अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ दसम पद धरि। अर्थात बेबीलोनक राजा नबूकदनेस्सरक सेना मिस्रक राजाक सेना सँ डेरायल नहि छलाह। ई इस्राएलक परमेश्वर यहोवा एना कहैत छथि, यहूदाक जे राजा ने अहाँक प्रार्थना करबाक लेल हमरा लगमे पठौने छथि, हुनका सँ एना बाजियौक जे देखू, फिरौनक जे सेना अहाँक सहायतार्थ करबाक हेतु निकलल छलाह, ओ अपन देश मिस्र मे घुरि जेताह, और कसदी पुनः घुरि कऽ आबि कऽ एहि नगर सँ लड़ताह। ओ आकारक लऽ लेतिक आ फूकि देतिक। यहोवा एना कहैत छथि, ई बाजि कऽ अहाँ अपन मोनमे धोखा नहि खायब जे कसदी हमरा लग सँ निश्चय चलि गेलाह, किएक तऽ ओ नहि गेल रहथि, अर्थात् ओ नहि गेलाह। किएक तँ जँ अहाँ कसदीक समस्त सेनाकेँ जे सभ अहाँ सँ लड़ैत छथि, एना मारि सेहो जँ नेने छेतहुँ तँ जे हुनकामे सँ मात्र घायलक लोक छलाह, रहि जायत। एहिक बादो ओ अपन-अपन तम्बू सँ उठि कऽ एहि नगरि केँ फूँकि देतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी सैंतीसम अध्याय के 10 पद मे देखैत छी। आ जहन कासदीक सेना सभ फिरौनोक सेनाक डर क मारे यरूशलेम लग सँ कूच कऽ गेलाह, तहन यिर्मयाह यरूशलेम सँ बहरा कऽ बिन्यामीनक देशक दिस एहि द्वारे निकसलाह जे ओतऽ सँ ओ आर लोकक अपना संगे लऽ आनथि। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी सैंतीसम अध्याय के 11 और 12 पद में देखैत छी। आ जहन नगर छुटकारामे आबि गेलैक तहन यिर्मयाह यरूशलेम सँ बहरेलाह आ अपन गृह नगर अनातोत जयबाक प्रयास करैत छथि। आब ध्यान दियौक जे आगाँ की होइत अछि। देखियौक हमरा संगे पद 13 क। आ जहन ओ बिन्यामीनक फाटक पर पहुँचलाह तहन इरियाह नामक एकटा पहरुआ सभक एकटा सरदार ओतै छलाह जे सेलेम्याहक पुत और हनन्याहक पोता छलाह, आर ओ यिर्मयाहक जे प्रभुक दिस सँ बजनिहार छलाह, ई बाजि कऽ पकड़ि लेलखिन जे अहाँ कासिदियोक लग सँ भागि रहल छी, अर्थात् भागि कऽ आबि रहल छी, एहि बातक अहाँ 13 पद मे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। ओ पहरुआक सरदार यिर्मयाहक ऊपर देखऽ लागलनि जे अहाँ किएक भागि अयलहुँ हेँ? अहाँ तँ भागि जाइत छी। कासीदीक सेनाक डर अहाँक मोनमे रहैत अछि। आ तहन यरमियाह बजलाह जे ई तँ झूठ अछि जे हम कसदीक लगसँ मे सँ नहि छलहुँ हँ बा अर्थात भागि अयलहुँ हेँ। मुदा इरियाह हुनक एकोटा बात नहि मानलखिन, तेँ ओ हुनका पकड़ि कऽ हाकिमक लगमे लऽ गेलाह। आ तहन हाकिम सभ यरमियाहसँ क्रोधित भऽ कऽ हुनका पिटबौलखिन। और योनातन प्रधानक बाड़ी मे बान्हि कऽ हुनका बन्हा कऽ डलबा देलखिन, किएक तँ ओ सभ तकरा साधारण जेहलखाना बना देने रहैक। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी सैंतीसम अध्याय चौदहम आर पन्द्रहम पद मे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यिर्मयाह बेचारगीक स्थिति मे आबि जाइत छथि। यिर्मयाह खाली जेले मे छथि, अर्थात हुनका ओहिठाम डालि देबल गेलनि। ओ परीक्षामे सेहो डालल गेलाह। अगिलामे हमरा लोकनि एहि बातक कहैत सेहो सुनैत छी कि जे केओ ओतऽ बहुत कालक लेल डालल गेल छलाह, ई काल यिर्मयाहक बड सतावक काल रहनि। मुदा परमेश्वर यिर्मयाहके नहि छोड़लखिन, किएक तँ प्रभुक वचन अछि कि हम अहाँके कहियो नहि बिसरायब। परमेश्वर यिर्मयाहके अहू कालमे नहि बिसरौलखिन। ओ राजाके हुनका बजाओल गेलैक आ हुनका प्रेरित कयल गेलाह। हुनक बहुत दिन बितलाक बाद सिदकिय्याह राजा हुनका अपना एहिठाम बजौलथि और अपन भवन मे हुनका सँ लुका कऽ ई प्रश्न कयलथि, की यहोवाक दिस सँ कोनो वचन पहुँचल अछि? यिर्मयाह बजलाह जे, हँ, पहुँचल अछि। ओ तँ ई अछि जे अहाँ बाबुलक राजाक वश मे कऽ देबल जायब। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी सैंतीसम अध्याय के बारहम पद मे देखैत छी आ तकरा बाद सत्रहम पद मे सेहो देखैत छी। यिर्मयाह एहि अवसर पर अपन फायदा उठा रहल छथि से नहि, हुनका जे प्रभु बाजने रहथि हुनका बड़ स्पष्टताक साथ ओ राजाक सन्मुख मे बखान कऽ देलनि। आब आगाँ हमरा सब पद बीसक देखब। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। आब हे हमर पूत, हे राजा, हमर प्रार्थनाकेँ ग्रहण करू जे हमरा योनातन प्रधानक बाड़ीमे पुनः नहि पठाउ, नहि तँ ओतऽ हम मरि जायब। यिर्मयाहक ई यातनात्मक दिन नीक नहि लागलनि, तेँ ओ प्रार्थना कऽ रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सैंतीसम अध्याय के 20 पदमे देखैत छी। राजा हुनका छोड़ि देलखिन तँ नहि, हँ, हुनक जानू अवश्येक बचा देलखिन। देखियौक आगाँ के कैसम पदके। आ तहन सिदकिय्याह राजाक आज्ञासँ यिर्मयाह पहरेक अङनामे राखल गेलाह, आ जाबे धरि नगरीक समस्त रोटी नहि चुकि गेलैक ताबे धरि हुनका रोटी वलाक दुकानमे सँ प्रतिदिनक रोटी देबल जाइत रहनि। और यिर्मयाह पहरेक अङनामे ठहरल छलाह। एहि बातक हमरा लोकनि सैंतीसम अध्याय के एकैसम पद मे देखैत छी। यिर्मयाह ताबे धरि जेहल मे रहताह जाबे धरि इस्राएली सब बेबीलोनक दासत्व मे चलि नहि जयताह आ यरूशलेम बेबीलोनक अधीन मे नहि भऽ जेतैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक काज हुनका मन मे छलनि, तैं ओ बड़ चिन्तित छथि, विशेष कऽ कऽ अपन लोकक लेल। तैं यिर्मयाह के कानय वला भविष्यवक्ताक संज्ञा भेटल छनि। आब हमरा सब अड़तीसम अध्यायमे आबि गेल छी। यिर्मयाह एखनो जेहलमे बन्दी छथि, मुदा एना तऽ हुनक व्यक्तिगत सुरक्षा पीड़ामे छनि। एहिक बादो ओ परमेश्वरक वचनक बता रहल छथि। यहूदाक राजकुमार हुनका देशक बड कल्पित बातक कहैत छथिन, मुदा यिर्मयाह एहि बातसँ दुखित नहि होइत छथि। यिर्मयाह स्वयंकेँ खतरामे डालि कऽ आनन्दित छथि। तहन ओ सभ यिर्मयाहकेँ आनि कऽ राजकुमार मलिकियाहक ओहि गड्ढामे, जे पहरेक अङनामे रहैक, रसरी सँ उतारि देलनि। ओहि गड्ढामे पानि नहि मुदा खाली दलदल छल, और यिर्मयाह कीचड़मे फँसि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि अड़तीसम अध्याय के छओ पदमे देखैत छी। आ पुनः परमेश्वर हुनका बचेबाक लेल लोकक पठाबैत छथि। तकरा बाद सातम पदसँ लऽ कऽ तेरहम पद धरि एहि बातक देखैत छी कि परमेश्वर हुनका बचाबैत छनि, हुनका बचेबाक लेल लोककेँ पठा दैत छनि। वास्तवमे तऽ प्रभु हुनका बचौथिन। ओ पुनः बचाओल गेलाह। एहि बातक हमरा लोकनि सावधानीपूर्वक एहिठाम देखैत छी, किएक तऽ आगाँ इएह बातक बतायल गेल अछि। यिर्मयाह सिदकिय्याहसँ कहलनि, सेनाक परमेश्वर यहोवा, जे इस्राएलक परमेश्वर छथि, ओ एना कहैत छथि, आ जँ अहाँ बाबुलक राजाक हाकिमक लग सचमुचमे निकलि जायब, तहन अहाँक प्राण बचत आर नगर फूकल नहि जायत आओर अहाँ अपन घराना समेत जियैत रहब। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 38म अध्यायके 17म पदमे देखैत छी। ओ पुनः कहैत छथिन, आत्मसमर्पण कऽ दियौक, किएक तँ अहाँ हुनका सभक सन्मुखमे नहि रहब, ई बड़ कठिन बात भऽ जायत। मुदा ओ परमेश्वरक वचनक आदर करऽवला तऽ राजा नहि रहथि, ओ एहि बातक नहि करैत छथिन। आगाँ 20 पदमे एहि तरहे बताओल गेल अछि, यिर्मयाह कहलनि, अहाँ हुनका वशमे नहि कयल जायब, आ जे किछु हम अहाँ सँ बाजैत छी तकरा यहोवाक बात बुझि कऽ मानि लिअ, तहन अहाँक भला होयत आर अहाँक प्राण बाँचत। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पद 20 मे यिर्मयाह सिदकिय्याह बतायल छथि जे कि अहाँ बचि जायब, मुदा यिर्मयाह बतावल गप पर, बतावल बात पर, बतावल वचन पर हुनका विश्वास नहि होइत छनि आर एहि बातक ओ अनेरेक गप बुझैत छथि। अर्थात अहाँ दोसर गपमे बाजि सकलहुँ हेँ कि ओ हुनका सन्मुखमे झुकबाक इच्छा नहि राखैत छथिन। हुनका सन्मुखमे तऽ नहि छलैक, ई तऽ विश्वासक साथ प्रभुक सन्मुखमे झुकनाइ छलैक, मुदा एहि बातक राजा नहि बुझलखिन। आ जँ अहाँ निकलि गेनाइ जँ स्वीकार नहि करब तऽ जे कथा यहोवा हमरा दर्शनक द्वारा बतौने छथि ओ सत्य अछि। एहि बातक हमरा लोकनि 38म अध्यायके 21 पदमे देखैत छी। ओ कहैत छथिन कि अहाँ तहन मारल जायब, अहाँ तकरा बाद पकड़ावल जायब, बहुत किछु बतावल गेल अछि। देखियौक यहूदाक राजाक रनवासमे जतेक स्त्री सब बचि गेल अछि ओ बाबुलक राजाक हाकिमक लगमे निकालि कऽ पहुँचावल जेती आर ओ अहाँ सँ कहती, अहाँ तऽ दोस्त सब हमरा कहलथि आर हुनक इच्छा पूरा भऽ गेलनि और जहन ओ अहाँक आगूमे नीचाँमे धँसि गेलाह तहन ओ पाछाँ फिर गेलखिन। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी 38म अध्यायके 22 पदमे। मुदा ओ एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि जे गप यिर्मयाह हुनका बाजि रहल छथिन। यिर्मयाह अपना दिससँ नहि, ओ तऽ प्रभुक दिससँ बाजि रहल छलाह, मुदा राजाक एहि बातक ऊपर विश्वास नहि होइत छनि। कोनो बात नहि, मानि लियौ बहुत बेर हमरो सब ई करैत छी कि केओ जँ अहाँसँ कहता कि यौ भाय ई काज नहि करू, तऽ अहाँ बुझबै जे अनेरे बाजि रहल छथि कि ई काज नहि करू, हम तऽ करबे टा करब, मनुख जिद्दी भऽ जाइत अछि। तहन इएह बात मनुखके तकलीफ दैत अछि। अर्थात ईश्वरके डर, ईश्वरके भय मनुख जातिक मनसँ निकलि जाइत अछि, जेनाकि एहिठाम हमरा लोकनि राजा सिदकियाके देख रहल छी। आब हमरा सब 39म अध्यायमे ओहि बातक देखऽ जा रहल छी जे कतेक महिमा प्राप्त करलाक बाद मनुख ओहि स्थान पर जा सकैत छथि जतऽ प्रभु हुनका लऽ जेबाक इच्छा राखैत छथिन। यहूदाक राजा सिदकियाक राजाके नवम बरखके दसम मासमे बाबुलक राजा नबूकदनेस्सर अपन समस्त सेना समेत यरूशलेम पर चढ़ाइ कऽ कऽ तकरा घेर लेलखिन और सिदकियाक राजाके 11म बरखक 4 मास के नवम दिनक ओहि नगरीके छरदेवारीके तोड़ि देलखिन। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाक पोथी 39म अध्याय 1-2 पदमे देखैत छी। अर्थात यिर्मयाके भविष्यवाणी सत्य भऽ गेलैक, किएक तऽ यिर्मयाके भविष्यवाणी नहि छल। यिर्मयाह सँ तऽ प्रभु कथा कयने रहथि आर एहि बातक यिर्मयाह राजाके बतौने रहथि। एना दुनू पदमे हमरा सब यरूशलेमके छरदेवारीके बातक देखैत छी आर ओ कथा बड स्पष्ट भऽ जाइत अछि। यरूशलेमके बर्बादीक इतिहासक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। एहि पृष्ठभूमिक बखान हमरा लोकनि इतिहासक पोथीमे सेहो देखैत छी। ओ अपन बातक बड़ स्पष्टताक साथ बखान कऽ रहल छथि। यिर्मयाक पोथी 39म अध्यायके 7 पद एहि बातक कहैत अछि, ओ सिदकियाक आँखिकेँ फोड़बा देलखिन आ हुनका बाबुल लऽ जयबाक लेल बेड़ीमे जकड़बा कऽ राखलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि राजा सिदकियाके स्थिति बड्ड खराब भऽ गेलैक। हुनक दैहिक अवस्था सेहो बड्ड खराब भऽ गेलैक। हुनक आँखि ओ सभ फोड़ि देलखिन आ हुनका बेड़ीमे बान्हि कऽ बाबुल लऽ जयबाक लेल तैयार भेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक वचनक नहि मानैत छथि, तकर ठट्ठा करैत छथि, हुनका संगे प्रभु न्याय करैत छथिन। एहि बातक बताओल जा रहल अछि। एहि कालमे इसराइलीक दशा बड्ड शोचनीय भऽ जाइत अछि आ ओ अपन बातक बड्ड सभ ठाम नहि बाजि सकैत छथि। हुनक स्थिति बड्ड खराब भऽ गेल छनि। सिदकियाक आँखि फोड़बा देबल गेलनि आ ई बात बड्ड नीक रुचिकर लागैत अछि कि जे प्रभुक बात नहि मानैत अछि ओकर दशा केहन भऽ जाइत छनि। ओ नबूकदनेस्सर राजा यिर्मयाहकेँ जेहल सँ रिहा करबाक आज्ञा दऽ दैत छथि। आब देखियौ एहिठाम प्रभुक काज भऽ रहल छनि, किएक तँ यिर्मयाह सेहो जेल मे छलाह। हुनका जेल सँ ओ बाहरयबाक आज्ञा दऽ दैत छनि। ओ अपन आदमी सभ सँ कहैत छथि जे ओ सभ यिर्मयाहक संगे नीक व्यवहार करिक। की हुनका लऽ कऽ हुनका ऊपर कृपा दृष्टि बनौने राखब और हुनक किछु हानि नहि करब। जेना ओ अहाँ सँ कहताह ओही तरहँ व्यवहार करब। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी उनचालीसम अध्याय के बारहम पद मे देखैत छी। एहिठाम राजा नबूकदनेस्सर अपन आदमी के आज्ञा दैत छथि कि यिर्मयाहक संगे कोनो अनर्थकारी बात नहि करब। ओ जेना-जेना कहताह तेना-तेना अहाँ करब, किएक तँ राजा नबूकदनेस्सरक हृदय परमेश्वर द्रवित कऽ देने छलाह, दयालु बना देने रहथि। तेँ प्रभुक काज हुनका जिनगी मे भेलनि, हुनका जिनगी सँ भेलनि आ यिर्मयाह देखैत छथि कि प्रभु हुनका संगे छथिन। एहि बातक हमरो लोकनि देखैत छी, केतबो विकट परिस्थिति किएक नहि रहैक, प्रभु अहाँक वा हमरा नहि छोड़ताह। परमेश्वर एखनो अपन विश्वास योग्य दासक संगे रहैत छथि, अपन बजनिहारक संगे रहैत छथि। आ बाबुलोक राजाक समस्त प्रधान लोकक पठा कऽ यिर्मयाहक पहरेक अङ्गना मे सँ बजबा लेलखिन, और गदल्याहक जे हाकिमक पुत और शापानक पोता छलाह सौंप देलनि जे ओ तकरा बाड़ी पर पहुँचाबैक। तहियासँ ओ लोकक संगे रहऽ लगलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम चौदहम पदमे देखैत छी। अध्याय भेल 39, पोथीक तऽ नाम अहाँ जनते ही छी यिर्मयाह। एहि बातक हमरा सब लूकाक रचित सुसमाचार 21 अध्याय के चौबीसम पदमे सेहो देखैत छी। किएक तऽ प्रभु अपन लोकक नहि छोड़ैत छथि। पवित्र शास्त्र बाइबिल एहि बातक गवाही दैत अछि कि जे केओ स्पष्ट हृदयसँ, पवित्र हृदयसँ अपन प्रभुक संगे रहैत छथि, परमेश्वर हुनका नहि बिसराबैत छथि। अहाँ रहू बा हम रहू बा केओ रहैक, ओ एहि बातक मानैत छथि। लूकाक रचल सुसमाचार एकैसम अध्याय के 24 पद एहि बातक कहैत अछि। ओ तलवारक शिकार भऽ जेताह आ समस्त देशक लोक मे बन्धुआ भऽ कऽ पहुँचाओल जेताह। जाबे धरि दोसर जातिक काल पूरा नहि भऽ जेतैक, ताबे धरि यरूशलेम दोसर जातिक हाथ मे रौंदल जेतैक। एक बेर हमरा संगे एहि पदकार देखियौ, लूकाक रचल सुसमाचार एकैसम अध्याय के 24 पद क। ओ तलवारक शिकार भऽ जेताह आ समस्त देशक लोक मे बन्धुआ भऽ जेतैक वा बन्धुआ कऽ कऽ पहुँचाओल जेताह आ जाबे धरि दोसर जातिक काल पूरा नहि भऽ जेतैक, ताबे धरि यरूशलेम दोसर जातिक हाथे रौंदल जेतैक। मत्ती रचित सुसमाचार मे सेहो एहि बातक कहल गेल अछि। अर्थात अहाँ एहि बातक देख सकैत छी मत्तीक रचल सुसमाचार 23 अध्याय के 29 पद सँ लऽ कऽ 33 पद मे। एहिठाम परमेश्वरक ओहि प्रेमक बताओल जा गेल अछि, अर्थात ओहि काजक देखाओल गेल अछि कि जतेक बात प्रभु बाजने छथि ओहि सभटा बातक पूर्ण होयबाक अछि। एहि बातक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचार छब्बीसम अध्यायमे सेहो देखैत छी, किएक तऽ एहिठाम प्रेम पठाओल गेल रहैत, अर्थात प्रभु यीशु मसीहके पिता परमेश्वर एहिठाम पठौने रहैत। ई प्रभुके प्रेम रहनि, ई परमेश्वरके प्रेम रहनि आ इएह प्रेम इस्राएलीके एहिठाम प्रभु पठा रहल छथि यिर्मयाहक माध्यमसँ। मुदा राजा सिदकियाह एहि बातक नहि बुझलाह। जेना कि हमरा लोकनि पद 14 मे देखलहुँ हेँ कि हुनक आँखि फोड़ि देबल गेलनि, ओ बन्दी बनाओल गेलाह, अर्थात् ओ राजाक अधीनतामे आबि गेलाह। तकरा बाद 21 पदमे हमरा लोकनि देखैत छी कि ओ अर्थात् यिर्मयाह राजाक हृदयमे एतेक प्रभु परमेश्वर पवित्रता भरि देलखिन। किनका, कोन राजाके? तऽ राजा नबूकदनेस्सरके हृदयमे। तहन परमेश्वरक ओहि पदक कारणे, ओहि इच्छाके कारणे, ओहि कृपाक कारणे हुनक मोन खूब मलिन भऽ गेलनि, खूब द्रवित भऽ गेलनि। ओ यिर्मयाहके छोड़ि देबाक आज्ञा देलनि। एतबे नहि, ओ कहलनि कि ओ जेना जेना अहाँके कहताह तेना तेना अहाँ हुनका संगे करबनि। एकर मतलब इएह भेलैक कि राजा नबूकदनेस्सर सेहो एहि बातक बुझैत रहथि कि यिर्मयाह पवित्र लोक छथि, प्रभुक दिस सँ एहि धरती पर बजनिहार नियुक्त छथि। एहि बातक दर्शन हुनका भेल रहनि। यैह कथात्मक दृष्टिकोणक हमरा लोकनि एहिठाम नवम प्रभागमे देख रहल छी। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि जँ अहाँ एहि पोथीके अर्थात यरमियाक पोथी 39 अध्यायके 14 पदके देखबै तऽ पायब कि प्रभु परमेश्वर अपन दासके, अपन बजनिहारके जे हुनका दिससँ नियुक्त छथि, हुनक लोकके जे हुनका अपना उद्धारकर्ता मानैत छथि, कहियो नहि बिसराबै छथिन। हमरा संगे एक बेर आर देखियौ पद 14 के। आ बाबुलक राजाके समस्त प्रधान लोकक पठा कऽ यरमियाके पहरेके अङ्गनामे सँ बजबा लेलनि और गदल्याहके जे हाकिमक पुत और शपानक पोता छलाह सौंप देलनि जे ओ तकरा बाड़ी पर पहुँचाबेक। तहियासँ ओ लोकक संगे रहऽ लगलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक काज हुनका जिनगीमे भेलनि। किनका जिनगीमे? तऽ यरमियाके जिनगीमे। आ यरमिया कोनो परिस्थितिमे अपन प्रभुसँ अलग नहि भेलाह। एहि बातक हमरा लोकनि जेना पहिने देखलहुँ हेँ कि मत्ती रचित सुसमाचार, लूकाक रचित सुसमाचारमे सेहो एहि बातक बखान भेटैत अछि। 21 अध्यायके 24 पदमे आ 26 अध्यायके 28 पदमे एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वरक काज भऽ रहल अछि। जँ अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी तऽ ई बात अहूँक जिनगीमे हैत। मत्तीक रचल सुसमाचार 23 अध्याय तकर 29 पदसँ 33 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम परमेश्वरक ओहि प्रेमक बताओल गेल अछि जे प्रेम ओ मनुख जातिक संगे कयने छथि। ई कोनो दर्शन नहि अछि, ई कोनो कल्पना नहि अछि, ई कोनो काल्पनिक गप नहि अछि, ई कोनो किताबक खाली कहल गप नहि थिक, मुदा एहिमे प्रभुक स्पष्टता अछि, एहिमे प्रभुके प्रेम अछि, एहिमे प्रभुके महिमा अछि। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताके साथ बाजल गेल अछि। हमर भाइ बहिन, आब आजुक दिन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर कार्यक्रममे दोसर दिन भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।